लड़की कुमारी छियै, सबके दुलारी छियै, मटक मटक के हम चलबै। नहि छै केकरो से डर, नहि छै केकरो से फिकर, हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै। गचौरी लचकै छौ पतली कमरिया, लगै छौ स्प्रिंग सेट छौ। गचौरी लचकै छौ पतली कमरिया, लगै छौ स्प्रिंग सेट छौ। की गे लाली लिपस्टिक, बाप रे बा, धक्का से मारै छौ। ओए हे, बड्ड खसला, बड़ी अरे फुट्टा बाप रे, तू हमरा बाप रे। छेड़े छै? हाँ, तू हमरा अरे। छेड़े छै रे? बड्ड बड्ड खसला। छेड़े कहाँ छियौ बे? तोरा से तऽ हम प्यार करै छियौ, प्यार करै छियौ। प्यार करै छै, प्यार के भूत, भूत चढ़ल, हाँ, भूत चढ़ल प्यार के। अभी भूत। अरे बाप रे, ये काली खुलते वाली, अपना नाम तो बता, नाम के दीवाने। अरे बाप के, बाप के नाम बताबै छै, दादी के नाम बताबै छै। उहुं। ई लकवा वाला पादे छै, हाँ? पादे कथी गान में लकवा मार देलक, बड़े फुट गेलै। चिड़ै छै हम केकर, डार्लिंग, चिड़ै छै हम केकर बहिन छियै, हाँ? चिड़ै छियै, चिड़ै छै हम केकर बहिन छियै, हाँ? मंगला के बहिन छियै रे, मंगला के बहिन। हाँ तो ओकरा साल बना लो, तोरा बहु बना लो। बेसी बहु बनाबे के सब जो ना बहिन के बनाबे ना बहु। जो जो ई पर चढ़ के एक में धर धस के मारबो, समझली कि नहीं? लकवा वाला कथी के बजर खसाउ ना। हाँ, रोज हम स्कूल जाइ छी तऽ रोज ई लकवा वाला हमरा छेड़ैत रहे, छेड़ैत रहे। मारबो ई में मतलब करे के मुड़ी गोत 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 के मारियो, कपार के फोड़ देबो हम। लकवा वाला कहीं के हमर चपलो हेरा गेल। लकवा छोड़ाउ ना, आज दिन के बाद से बाप नहीं मरतो जे हमरा कहियो तू छेड़बे। बपटू बड़ा कह के बाप के श्राद्ध कऽ देबो। आइए तऽ बाप याद चलि आयल होतौ। बाबू गे, धोतिया भुटिया नीक नहीं होतो, उताने गुरी चल जेबे। छौरी बंटी मर्द मार तोड़ देलक हमरा संठी। गे बुढ़िया, नीक नहीं होतो, जा हमरा बाबू के कहै ला, तब तोरा बतेतौ गे। पोता हमरा कथी समझै छलै? हाँ, हम आइरी गैरी छौरी छियै कि एक बेर सीटी मारबै, कनखी बजेबै, हम पटि जेबै? हमरे नाम है बंटी, आ केहन केहन छौड़ा के हम तोड़ दै छियै संटी। बुआ के पोता कहीं के आ ये बाप के लेके बापो के श्राद्ध करबा, तोरो श्राद्ध कर देबो एके साथे। ये वजह हमर बेटा मन सोखा है, सरबा खाली फुटानिया में चोर रही है का, फुटानिया में चोर रही है। एक टा हगला ऊपर छाव नहीं दै है का। आय अंगना बाहर छी, बर्तन मजे छी का, आ अपने से हाथ झरका का खाना सेहो बनबै छी का। आय आ कनिको नहीं कहैया कि बाबू लाबा हम कऽ दै छियै, से कुछो नहीं। अखनी कतऽ गेल हन, कतऽ से नहि जाय। आय की कहै छी, तबाह भऽ गेलियै बेटाके हरकत देख कऽ, तबाह भऽ गेली का। जा, जा, जा। ए रे, की भेलै रे? हे देख, हे देख, कुर्ता अखने हम धो कऽ लेलियन, वएह में तू पोता पोछि देला। की भेलै रे, बोल ना जल्दी। बाबू, चोरी मारलक हमरा बड़ मार। छौरी मारल का? ओ रे, कोन छौरी रे? हैं? ऊ बुटिया चौरी। आय खोल ना, देखे। मंगला के बहिन, देखै चक बोकना बिलार कऽ देलक मारते अरे मारते। बाप रे बाप, अरे उ मंगला के बहिन मारलक? आ बुटिया बंटी मारत मारत तोड़ देलक देखे संठी। देखियौ, देखियौ, आय ई सरबा कपुत न रहा कनको अथी भेलै। आय तू तऽ भात से खाइ छी का, अथी बना बना के खाइ छै, कथी ले रे, कथी ले? आय बुझल ना? तू आय मारे जा हमरा, हमरा हम मार खा गेलियै। आइ तक जे गाँव में हमरा कोई उंगली नहीं बतेलक, एक थापा नहीं मारलक, आ ढोरबा के बेटा मार खा के चले का बकरा बिनार बन का। आय कहलिए एतबा कहलिए, बाबू हो चौरी के, गे चौरी कोन क्लास में पढ़े छ, की नाम हो, हमहूँ नाम लिखबे अब तोरा स्कूल में, वएह चलते मारलक हन। कथी कहली तू ओकरा? कहलिए तोरा कोन क्लास में पढ़े छ, तोरा स्कूल में नाम लिखेबो। इएह बात के चलते मारलक? हाँ, की नाम आय, हो? मंगला के बहिन के एहन मजाल? हाँ। एहन मजाल के हमरा बेटा के माथ मन सुखा के भों फुला के हैं, ओकरा तम जे इत्ता से बित्ता नहीं पिलेबै हम। चलो। इत्ता से बित्ता नहीं। ओकरा चल। हाँ। चल चल, अरे बुरी के तू बेटा छी, धर्मा के बेटा छी, जल्दी आ, जल्दी आ। हमरा बाप के तो नहीं मालूम है कि हम छोड़ी के ठेरा लिए, हम बाप पिन कॉलेज गेल हन, कहीं उल्टा दुआरा न मार खा जब कोन चक्कर में हम पड़ गेली, बेकार हम छोड़ी के ठेर ली, बुढ़बा गेले। हाँ बचिया, सबटा काम काज हमरे करे पड़ैत रहैया। आ एकटा हमर ननद छै छुलासन, से तऽ बुझाइत रहै छै बाप रे, भोरे सुति कऽ उठै छै, ईट फिट कऽ लै छै, चलि जाइ छै ट्यूशन, आ ट्यूशन से जे आबै छै तऽ चलि जाइ छै कॉलेज। नान्हे टा की है, आ बुझाइ छै जेना कि बलिस्टर बना देतै ओकर भाई, डीएम कलेक्टर बना देतै, तेनते बहिन पर मेहनत करै छै। कहै छै कि हम नहि पढ़ली लिखली तऽ अपन सपना जे अपना बहिन पर देखै छी, बहिन पर पूरा करब। बुझू अगर जे बहिन बनि गेलै कुछो तऽ पुछबो नहि करतै भाई के, आ बहिन पर सपना पूरा करैया। कनिका जे कहि दै छै मर्दाबा के कि कनि कहियो काम करला, किया कहतै, पढ़े दही, अखन पढ़ै छै तऽ आ हमरे सबटा काम काज करे लग पड़ैत रहैया। खैर की करियै, जाय दे, जल्दी से बियाहो शादी नहि भऽ जाइ छै से भागि जेतै, हमरा माथा पर के टेंशन हटि जेतै। आइयो मर्दाबा गेलै कतऽ, अभी तक नहि एलै हन आटा पिसाबे। हमहूँ छोड़ि दै छियै, जब भी एतै तभी हम मठिया के खाना बनेबै। हमहूँ की करियै तऽ सबके बना बना कऽ खिबैत खिबैत हमरा नौकरानी समझ लेना, सब बुझाइए जेना कि हम अथी छियै। हमरा नहि हाथ पैर दुखाइ छै, हम नहि थकै छियै। एक भोरे जब निकले गहूँम पिसाबे ला, जब बुझाइ छै कि ना सटि जाइ छै कि हाल एकरा पिसबे नहि करैत रहै छै, एना कऽ कऽ हम कहैत रहै छी ये जाओ आ चट से पहिले अहाँ अपन पिसा कऽ चलि आइ। मन करै छलै कि हमरा कनि दालिके पूरी बनैती रह आर आलू उसन के सब्जी बनैती रह, आलू आ पूरी खैती रह। लेकिन मर्दाबा जे छै ने, अगर राति कऽ जेलै तऽ तामस से हम बनेबो नहि करबै, सुति रहबै। एते कहीं लेट लगल के एते छोड़ी गेलै भोरे पढ़े से की भऽ गेलै जे अभी तक ला नहि अलै। कुछो हो जाए, मरे चाहे जिए, हमरा कोन मतलब, कोनो हमरा सुख यऽ ननद से, कोनो हमर काम काज कऽ कऽ दैय। कहलकै कि जाइ छै बर्तन तब धो लेने छियै, कल जाइ छै आलू उसने। की करियै मतलब कि कते देर तक इंतजार करियै, दुनू हमरा मिल कऽ जे दुनू भाई बहिन पागल बना कऽ धऽ देत। हमहूँ जे होत अब भाई के जे बियाह होते बेरा, अगर हम जे चलि गेलियै तऽ पक्का हम 1 महीना बैठ जेबै आ देखै छियै दुनू भाई बहिन की करै छै नहि करै छै। गहूँम पिसाबे ला कते दूर जाय पड़े है, हालत खराब भऽ जाइ है चले चले। आँय गाँव में पहले रहे छलै आटा चक्की तऽ तोते पिसा लै छलै, लऽ के चलि आबै छलै। आ से क्या टोला के बाद क्या गाँव के बाद जाय पड़े है। आँय माथा दुखा गेल, हालत खराब भऽ गेल। कहाँ गेलियै? की कहै छियै? लिअ राखू आटा राखू। कते लेट लगा दै छियै अहूँ? लेट केना नहीं लगता है, ये लग में है दुकान आटा चक्की। आँय कते दूर जाय पड़े है? कन कहली दाइ नहि आयल हन स्कूल से पढ़ि कऽ? कहाँ ले अनबिरा तऽ चलि अबै छलै, पता नहि की भऽ गेलै नहि भऽ गेलै यौ। बुझियौ दिन समय तखने खराब सभी है, तकला नहि औलै। सवेरे सकाल जेतै पढ़े ला, सवेरे सकाल पढ़ि के एतै। आँय दिन कि दोसर समय छोड़ी नहि खराब तऽ नहि हाँ हाँ ही ही करे, लोग पढ़े कम जाहे होटलबाजी जादे जाहे करे आइ काल्हि के छोड़ी सब। पता नहि कतऽ रहि गेल कतऽ नहि। बुझियौ से कपड़ा सब ओनाहिते छै पसारल, कपड़ा सब तऽ उतारि दितियै ने। उतारि दै छै, रहऽ दियौ ने, उतारि दै छै ने कपड़ा सब। लकवा वाला कहीं के। जा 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 दाइ। हाँ भैया। की भेलो बे? की बताइए भैया, रास्ता में कुत्ता बिलाई के जलमल मिल गेल छलै हमरा, आज तो बढ़िया से धुलाई कर लिए हम। ओ कुत्ता कटा कुत्ता पीछा ले गेलो कि कुत्ता के पिल्ला छलो? नहीं हो, ढोरबा बुढ़बा के बेटा, उ जे करिकवा जे छलो। ढोरबा बुढ़ा के बेटा तोरा पीछे ले गेलो? हाँ, हम जाइत रहे सब्जी तो सब्जी हमरा छेड़त रहे, सीटी मारता तो हे कहत कि एना ना करत रहत। बुझी बाप रे बा, की कहली दिन समय खराब है के अहाँ आइ काल्हि के? कहैत रहै छी कि बियाह शादी नीक लड़का देख के खोज के कऽ दियौ, नहीं अहाँ बहिन के पढ़ेबे करबै, बलिस्टर नहीं, बनब। तऽ भौजी कहै छै, कहियो जे नाक कान कटाइत अरे तऽ तऽ पता कोनो ओहन चलत। छोरी है, इहे लड़की है। कि हम एहन ओहन छौरी। दोसर लड़की रहते तऽ मारती के भले है बंठी, लेकिन कते छड़ा के देह पर तोड़ देलके संठी। बड़ मार हाँ? मारलियै, आइ बहुते मार मारलियै। मारि हाँ, मारि हाँ। क्या द्वारा तोहर बहिन जे हमरा बेटा के जे मार के मार जाय देह पर संठी तोड़ देलकै हन, ई नहीं त के बंठी। अभी तऽ बेटे के तोड़ हाँ? तोड़ा तोड़ देबौ। समझली कि हाँ। नहीं? देखो, देखो, हमरा तू तोड़ भी। देखो। हमरा तोड़ भी। हाँ? दांत के तोड़ देबौ, दांत के। तोरा किया मारलकै या? किया मारलकै हमर ननद के? समझाली बहिन के, अरे बेटा से एकदम पूछू खुल ना। हो जेतौ। कथी हाँ? समझेतै? हमरा बेटा के जब मारलकै हन, हाँ? कोन काम केलकै? गलत काम केलकै ऊ? हाँ? अपना मने तऽ नहि कोइ केकरो कोइ मारै छै। बाप एगो काका, बात आइ पूछे सुन। खातिर। कोन बात? कोन बात? ये की बात पूछलकै से वएह सब हाँ, पूछतै। पूछू, हाँ, बोलू, पूछू। बोलिए, बोलत, अहाँ की अपन बात बेटा पूछू? जाय के बात कहे खातिर हमरा बेटा के आँख फोड़ के मारलक हन। हाँ। देख, आँख देखा, आँख देखा। अभी अभी तऽ अभी तऽ आँखे फोड़ देखी। देबै, तऽ मुँह के हाँ? फोड़ देबौ। भोकना बिलर मुँह के कह देलकै हन। तऽ ई कैला नहीं के मारलकै? बैठी आ तोड़ देलकै संठी। ऐ कैला मारलक से पुछलह बेटा बेटा से के? पहिले पुछलखिन। ई खाली कहलकै कि हाँ। जे टुनिया हमरा क्लास में नाम लिखेबही। हाँ, बोले तऽ बोले तऽ बोले ला। बोल, ई बोल, देखो, ई देखो, बोल, यहाँ ई बोल, करे। तोरा की कहलको तू कह, तोरा की की कहलको कहब कह, से तू की कहलको? दुआरे मार बैठल। हम जाइ छियै। हां सुन, ऐ सुन। आ एकरा बाप क्रिया खेबै, एकरा भाई भाई हाँ, के भाई जाके के जो झूठ जाके, बोलते थे। हम जाइ छली अपन कॉलेज से आबै छली पढ़ के। देखी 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 की कहनु कर। हमरा की कहे है? हाँ। हमरा पीछे से डार पकड़ लगाए ना ना हमरा हिलाबै छल आ तकर बाद हमरा देख के गाना गाओ, देखी कहे एगो चुम्मा देबी। बाप रे बाप, देखलो बाप, देखलो देखा ई सरवा हमरा बहिन के चुम्मा मांगा। चुम्मा मांगा छै। बाप रे बाप। आ डार पकड़ भैया देखी कहनु कर शरम से। शरम से कहनु कर। गाबै ले ले, गाबै ना। एक ला, लाख खींच के। फोड़बै ना, दू लाख फोड़बै। देखलो हां? उएह पढ़ के लहा, उएह पढ़ गाना जे चलै छल के चुम्मा मांगे मास्टरबा मैट्रिक पास करे के, त तू चुम्मा मांगल ओकरा से रे? चुम्मा मांगल ही? हां, बाप रे। चुम्मा मंगलिए छल मगर देलकै नहि। अरे भाई के हम तोरा से तोरा प्यार करै घर में माय बहिन नहीं हो, तोरा घर में माय बहिन नहीं हो जे दोसर के बहिन के साथ आइया बात छी। फुरमावे से हाँ? 12 हाथ के करे जाला कर हल्ला कर। ओरा कथी ला हम पढ़ाबै लिखाबै छियौ का जे हमर बेटा पढ़ लिख के जे है नाम रोशन करत, ताकि हम गर्व से सीना चढ़ा के पूरा गांव में टहली। पागल कन रोशन। आय के बाद हमरा नाम के पीछा जे लगत तो हम थुरबै एकरा। आज तक लोग हमरा कोई ई उंगली बुझाइ छै। बचलक? लबरी तोरा लबरी कते ओ अभी जे बता। हमर बहिन छले बंठी त आंखिया फोड़ के मारलक तोड़लक सांठी, आ हम जे जगह पर रहते त दुनू टकवा से आंख निकालता गोटी गोटी। तोरा बहिन के एक दिन लोग भाग देबो, गोदी में गोली में उठा के बंदूक के लोग उठा के भाग देबो। देख लिया रास्ता में तू आई है, आया तू रास्ता में, हम तोरा की नहीं कह देबो, तू आई है, तू आया रास्ता में। हम अपना बेटा के तरफ से माफी मांगे छी। कुछ माफी ताफी नहीं माफी चलते। मांगे हिनकर छियौ। बेटा के मन पड़ल है, बेटा के नहीं समझावे बुझावे। आई हम तोरा जाइ छियै बेटी पुलिस के में। साथ जे हमें ना केने रहते, डंगर हाथ पकड़ने रहते, कनखिया चुमाए न मारते त के करते तू? तुम आज कर हमरा ये ने खींच लहती कहीं ना, हमरा ना गुस्सा लहती कहीं। आया भैया हमरा बेटा नहीं सरवा समझाइ ना छै, दोसर नहीं बात कर। करके बाबू हम नहीं कुछ कहलिए। देखा बेटा तोर जुआन भ गेल हन, पढ़ाई लिखाई छोड़ा के ओकरा शादी बियाह क दह। आइ हमरा बहिन के साथ केलकै, काल्हि दोसर बेटी के साथ करबै, तेसर बेटी के साथ करतै, तेना में की होता? मारल जेतै कि नहि मारल जेतै? कोई हाय केना बदले हन का आराम सलाम बा। से संस्कार दह, सिखा ओकरा, पढ़ा। ई कहै छै के पुतना रहा जे नहीं करे। ये की जाकर सपना थाना में देखै छियै? एप्लीकेशन लिख के दऽ दियौ, काल्हि भऽ के कुछ होतै त एकर बेटा के नाम फंसेबै डायरेक्ट। तऽ कहबे करबो, की करबो? है ना? हमर बेटा करियर बर्बाद भ जायत। नहीं नहीं त पढ़ै के बेटा लिखै है। चैलेंज क के गेलै हन अखन। हाँ। हिनकर बेटा चैलेंज क के जे गेलै हन। रास्ता से उठा लेब, काल्हि के डेट में कोई उठेतै तऽ तोरे बेटा फंसतै, एक बात सोचि लह। तऽ हम किया बाजि लै छियौ का? हम किया बाजि लै छियौ? तोरा बहिन के कुछो नहीं होतौ, कुछो नहीं होतौ। अच्छा ठीक है, कुछ होतै त हिनके अथी करबै। बात चलू खतम दाइ, करे के पड़त। अहो रास्ता चेंज करब, ओइ दनी नहीं जाय पर ओइ दनी हाँ। चल जी। ठीक है चल। खत्म कर। जा। जा। बाप रे बाप, बाप रे। दर्शक बंधु देखलिए अपने सब यो गांव घर के एकाध गो छड़ा सब टपोरी सब बुझलिए भांग खाऊ का गंज पीबा सब एहने टाइप के रहे है का। गांव घर के जखने कोन लड़की बच्ची सबके देखने कोना पीछे लागि गेल, ओकरा सीटी मारलक, पिहकारी मारलक, I love you कहि देलक, तऽ एहनो एहनो लोक होइ है का। तेहने में से छाँटल हमर एगो बेटा है मनसुखा, बुझलिए? कहलकै बाबू हम कुछो नहीं कहलिए बंठी के, आ कादून चुम्मा मङ्गै छलै, बुझौ तऽ लाइते जूता ने लगतै आ मारबे नहि करतै लोक। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटा केलकै मनसुखा, ओहन काज नहि करब अपने सब, बुझलहुँ? माता पिता जे कहतै बातके मानल करियौ।